एकरो हम समझाबेलिए। देखा, ककरो घर बसाबी, घर उजाड़े के काम नहीं करी। गाँव घर समाज में हम लोग नहि कथी ला उजाड़ै रहै? छियै। हाँ। घर के हमरा ई उजाड़ि रहल छै, ई कुलक्षणी ई। बौआ, हमर कत्ता गलती छै तऽ अहाँके चप्पल रहत, हमर माथ रहतै, कहू। एकर कत्ता गलती है? सबटा रुपया तोरा बेटा कमा के पठबै है, तऽ घर परिवार नीक से तू ना चलेबा। ओकरा तऽ जे आनि के देबा से बना के देतौ। मर्दबा घर चलबै छै कि मौगी घर चलबै तऽ छै? ओकरा दहा रुपया, तू एकरा हाथ के, एकरा रुपया दहा हाथ के, अपन बाजार हाथ हाँ। करते, जे नून तेल साग सब्जी सब जोड़ते। अच्छा, मर्दबा यानी घर हमरे- के गार्जियनी हेतै या एकरा अंदर में अरे हम रहब? गार्जियन तू ही रही है, ये अपन घर के काज कर और करते। के तोरा काज? तोरा 1000, 2000, 500 के जरूरी पड़तै तऽ तू लऽ ली। हाथ बान्हि कऽ काज नहि करतै आँय? तऽ ओहो में तऽ तोरा दिक्कत होई आँय? है, ओहो में हमरा तऽ तोरा कथी दिक्कत दिक्कत होई। है? कथी राशन वाला दिक्कत है? तगादी करे, तरकारी वाला तगादी करे, तऽ ओहो में तू तो परेशानी होई है ना। जोड़ियो के नहीं देतै, हम जोड़बै। हाँ। तऽ किदनी हमरा अंदर में चलि अतै, सुनै छी ने बोली? आब की करबा देखो। नहि, हम जोड़ि कऽ दै छियै दोसर के। अरे कक्का, सुना हम ना। बुढ़ारी में दोसर मौगी राखि दै छियै ना। सुना ना, की करबा से तू कह कि तोरा बेटा के फोन कऽ के हम कहिया ई सब बात बजैया यहाँ ये पर। बउआ, सबसे नीक मनसा के बजा के के फाइनल होय के चाही। हम पगला जाए। आ कि 10 गो समाज के बैठा के पंचायती करवा दिया हम ई बात पगला के। जाए। आइ कथी समाज के बैठेबी? तऽ सेहे बुझ। आँय? दूटा में एकेटा होतै या छौड़ा के फोन करबै एतै तऽ कुटी कुटी काटि देतै। ए, एकरा केला मार दे, तोरा कहता जब पैसा पठबे तऽ तोरा किया साग सब्जी में दिक्कत होइए, तेल नून में किया दिक्कत होइए, तोरा दुनू ना बात टाइम कहता। दूध चाही, खाना में दही चाही, लेकिन पाई नहीं खर्चा हुआ के चाही। जल्दी कहा की करबा, नहीं करबा तऽ जाइ छी हम 10 आदमी के कहि देबै आ तऽ पंचायती रखबै, दुनू के दूध के दूध आ पानी के पानी कऽ देतै। या तऽ गार्जियन तू रह तऽ नीक से सब कुछ दहा जोड़ चित के अपन हाँ। घर चलेते। आ नहीं आ तऽ हमरा नहीं रहत। तऽ एकरा गार्जियन बना दा। आ तब तोरा कोनो खाली दिक्कत खाइ से होतनि तऽ दू गाँवमे कर दाना खेबा ना, खाइ से मतलब रखी है। खाइ खाइ ला मरि जाब, एकरा गार्जियन बना देबै तब लै छी रिक्स? बिना तू खैले लै दे छी? छी। हाँ, लेबै किया नहि, पूरा गांव समाज के रिक्स ये लेबै। बउआ, बिना खैले दे छी। चल तऽ भऽ गेलौ ना? हाँ। हैं? जते रुपया तोरे बेटा पठेता, तू एकरा हाथ के दीहा। हमरा कथी ला दे? तू दू कर भोजन खाली मुंह में जाय हम के तू बेटा सोचा। के फोन करबै, कहबै मौगिए के पठाबी। हाँ, बस भऽ हाँ। गेलै। मौगिए के तब कोनो पठाबी, दिक्कत घर होतै चलेतै। हिनका तऽ समाज के कहिया ती। हाँ, हम सब छी ना, समाज है का। इहे ला तू सब लड़ाई झगड़ा करै छी।